नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हम बिहार विधानमंडल के सामने में छी और 1 दिसंबर से 5 दिन का विशेष सत्र के जे छै से बुलाहट बिहार कैबिनेट के द्वारा कयल गेलैए और एहिमे खास कऽ जे नवका सरकार के गठन भेलै ताहिके बाद मुख्यमंत्री सहित जे मंत्रिमंडल के शपथ ग्रहण समारोह अपने सब देखने रही गांधी मैदान से, तकरा बाद विशेष सत्र जे छै, विशेष सत्र के एहि दुआरे आयोजन कयल जाइत छै या ओ बुलाहट होइत छै जे ओहिमे प्रोटेम स्पीकर के, प्रोटेम स्पीकर के नियुक्ति के बाद जे छै से ओहि दिन जे स्थायी परमानेंट जे छै से बिहार विधानसभा के अध्यक्ष के नियुक्ति और ताहिके संग संग जे छै से जतेक विधायक सब जीत के अयलथि हे हुनका लोकनिक शपथ ग्रहण जे छै से ओहिके समारोह ओहिठाम कयल जेतै। तऽ कुल मिला कऽ तैयारी जे छै से प्रायः शुरू भऽ गेल छै। हम सहयोगी कहबनि कनि एक रत्ती ऊपर देखाबथि बिहार विधानमंडलके जे ई गेट छै, एहिठामसँ हमरा सब ठाढ़ छी और अन्दर पूरा तैयारी जे छै से चाक चौबंद कयल गेलैए और खास कऽ एहि समारोहके देखैत देखैत जे छै से खास कऽ जे 5 दिनका जे विशेष सत्र छै ताहिके लऽ कऽ पूरा पटनामे गहन तलाशी जे वाहनके जे प्रवेश भऽ रहल छै या फेर जे निकासी भऽ रहल छै ओ कयल जा रहल छै और पूर्ण रूपसँ जे छै से अहाँ देख रहल हेबै। हम सहयोगी कहबनि जे कनि आओर जूम कऽ कऽ देखाबै जे बिहार विधानमंडल, बिहार विधानमंडलके जे अन्दरके दृश्य छै से ओ एहिठाम अहाँ देख सकै छियै। ओ वॉच टावर अहाँके देखाइत हैत ऊपरमे जे घड़ीवला जगह छै एहिठाम। हालाँकि एहिठामसँ तऽ कनेक दूर छै लेकिन 1 तारीखसँ अन्दरके व्यूज जे छै सेहो अहाँ सबके भेटनाइ शुरू भऽ जायत मिथिला मिरर पर। आओर कुल मिलाकऽ जे स्थिति परिस्थिति छै जे जतेक नवनिर्वाचित विधायक सब छथि हुनका लोकनिक शपथ ग्रहणके लेल ई विशेष सत्रके आयोजन कयल गेलैए और ओहिके संग संग जे छै से स्थायी एहिठनका जे विधानसभा अध्यक्ष हेतथि हुनकर नियुक्ति एहिठाम कयल जेतनि और ओहि तमाम तरहक चीजके संग संग जे छै, हालाँकि बिहार कैबिनेटके पहिल बैठक भऽ गेलै और पहिल बैसारके बाद जे चीज निकलि कऽ एलैए से पब्लिक डोमेनमे छै जे कोन तरहे चीनी मिलके बात कयल गेलै और दोसर दोसर जे सरकार वादा कऽ कऽ आयल छै जे नौकरी और रोजगार ओ प्राथमिकतासँ जे छै से चीज हमरा सबके देखना गेल। ओतबे नहि, भारतीय जनता पार्टीके गृह विभाग भेटलाके बाद सम्राट चौधरी जे छै से उप मुख्यमंत्रीके संग संग आब गृह विभागके अर्थात गृह मंत्रालयके जिम्मेदारी हुनका लग छनि और लगातार जे छै से अहाँ देख रहल हेबै जे काज चलि रहल छै, गृह मंत्री एक्शनमे छथि। हालाँकि सामान्य प्रशासन विभाग जे छै से एखनो मुख्यमंत्री नीतीश कुमार लग छनि और ओहिके बाद जे छै कोनो जे ट्रांसफर पोस्टिंग हेतै ओ सामान्य प्रशासन विभागके अन्तर्गत अबैत छै, लेकिन लॉ एंड ऑर्डरके जहाँ तक बात छै तऽ ओ सम्राट चौधरी लगमे छनि और एहि नया सरकारके गठनके बाद जे छै से पूर्ण एक्शनमे सरकार देखना जा रहल छै। हमरा सब 2005 से 10 के जे नीतीश कुमारके देखने रहियनि जाहिमे पूर्व DGP के भ्रष्टाचार पर हुनका रूप हुनका पर आरोप रहनि तऽ हुनकर घरके कब्जा केनाइ, एहन एहन तरहक चीजके जे छै से जे अपराधी छै तकर जमीनके या घरके ओकर सम्पत्तिके अटैच केनाइ, ई चीज 5 से 10 मे जे नीतीश कुमारके हमसब देखने रहियनि जे सुशासन के लऽ कऽ नीतीश कुमार जे छै से बहुत बेसी चर्चामे आयल रहथि, तऽ किछु ओहने मॉडल जे छै से हमरा सबके एहिठाम देखबाक भेट सकैत अछि। तऽ सरकार पूरा एक्शनमे छै, पूरा तैयारीमे छै और एहिठाम 1 से 5 तक जे छै से पुनः एक बेर नवका सरकारमे नवका 25 से 30 वाला जे विधायक सब जीत कऽ अयला है हुनका लोकनिक जे छै से एहिठाम शपथ ग्रहण हेतनि। हालाँकि एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से लालू राबड़ी मास माफ करब, एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे छै से 10 सर्कुलर रोड अर्थात जे राबड़ी देवीके ओ आवास छलनि हेँ ताहिके लऽ कऽ जे छै से राजनीति बहुत गरमायल छै, चर्चा परिचर्चा एखन जोर शोरसँ चलि रहल छै। एहि तमाम तरहक चीजके जे छै से अपडेट लऽ कऽ हमरा सब अबैत रहब, लेकिन एखुनका जे अपडेट छै ओ इएह छै जे अपन जे मिथिला क्षेत्रसँ जे विधायक सब आबि रहल छथि हुनका सबसँ ई विशेष आग्रह हम कऽ सकै छियनि जे जतेक बेसीसँ बेसी संख्यामे अहाँ सब अपना मातृभाषामे एहिठाम शपथ ग्रहण करी। निश्चित रूपसँ जे छै से अपन भाषा ओहिसँ सम्बल हेतै और लोकोमे जे छै से ई चीज प्रेरणा जरूर भेटतै जे हमर विधायक मैथिलीमे अपना भाषामे शपथ लऽ रहल छथि। हालाँकि किछु गोटा कहै छथिन जे शपथ लऽ कऽ की हेतै, ई तऽ मात्र खाना पूर्ति छै, लेकिन हुनका लोकनिके कने आँखिसँ चश्मा हटा कऽ देखबाक चाही जे जखन दक्षिणके बात होइ छै, जखन पश्चिमके बात होइ छै, जखन पूबके बात होइ छै तऽ ओहिठुनका लोक जे छै से अपन मातृभाषाके कोन तरहेँ ओकरा प्रश्रय दै छथिन, कोन तरहेँ ओकरा हृदयसँ जे छै से आत्मसात करै छथि। तऽ एहि तमाम तरहक चीजके जे छै से हमरो सबके आत्मसात करबाक चाही और जे केओ गोटा अगर अपना मातृ मातृभाषाके आगाँ बढ़ाबैत छथि या बढ़ेबाक कोशिश करैत छथि तऽ हुनका प्रोत्साहित करबाक चाही। 1 सँ 5 विशेष जे इस विधानसभाके सत्र छै एहिके की केना रहतै ओ तमाम तरहक अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझा अबैत रहब। बनल रहू मिथिला मिररके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।